जा रहल छी हमसब। जय जय जय। हमसब दुहबी बूढ़ी गंगा कहै छै ताहिठमा हमसब भसानमे आयल छी। माँ काली आइ हमसब जय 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 जय। आइ हमर सबके नियमित कार्यक्रम किछु कार्य व्यवस्थाके कारणसँ नहि चला सकब, ताहि दुआरे आइ हमसब एहिठमा माँ कालीके विसर्जनके लाइवमे छी। किएक तऽ हँ इएह लाइवे तऽ फुलडालियोमे कऽ देलियै। हँ, आइ विशेष कारणसँ हमसब ओहिठमा रेडियोमे कार्यक्रम नहि चला सकब, ताहि दुआरे आइ सौभाग्यके बात जे छै आइ माँ कालीके विसर्जनमे हमर सब अपन ब्राह्मण समाज विराटनगर द्वारा जे प्रत्येक वर्ष नियमित ई माँ कालीके पूजा संचालन भऽ रहल अइ तकर आइ आइ समापन। हँ, काली माँके विसर्जनमे हमसब जे छी आइ जुड़ल छी। देखियौ हमर सबके सम्पूर्ण टीम सब पहुँचल छथि, सम्पूर्ण टीम पहुँचल छथि। हमर सबके अध्यक्ष जी माँ काली की। हाँ, की कहियौ श्रोता लोकनि के? जय माँ काली, माँ काली की। हमरा सब विसर्जन के आइ अंतिम दिन छी। हमरा सब बूढ़ी गंगा गाँव पालिका के दूबी घाट में विसर्जन करे ला आयल छी। अपन ब्राह्मण समाज के और समुदाय से भी जुड़ल अछि साथी भाई सब मित्रगण सब विसर्जन में उत्साहजनक सहभागिता भेल अछि। अपने सब जतऽ से लाइव में जुड़ल छियै ओहिठाम से माँ भगवती से अंतिम क्षण में प्रार्थना करियो, आशीर्वाद लियो। माता माँ भगवती के दर्शन करे छो, सब अंतिम दर्शन करियो। काली माता की जय, काली की जय, माता काली की जय। अंतिम क्षण में देखल जाओ अपने सब माँ काली के अंतिम रूप आइ विसर्जन के एखन अहाँ सब ई भाव विह्वल सब छी। एहन अवस्था में की कयल जाय, देखलियो माता के अंतिम क्षण में छी अपना विदाई के। समदाउन करी दियौ ने, समदाउन सर अपने की समदाउन दियौ, समदाउन दियौ यौ। आरे बरा रे जताना सहम। हाँ दियो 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 दियो। अपराध भेल महामाया कहाँ छै हमर रंजित बाबू? कहाँ छै रंजित बाबू? गंगा जल आंसू भरल अछि, आँखिमे आंसू भरल अछि, विह्वल अछि, भाव विह्वल भऽ रहल छथिन सब केओ। माताके विदाईके क्षणमे सबके आँखि भरल अछि, माताके आँखिसँ नोर चुबैत अछि। कोना के विदा करी माँ, की करी? के सजय आरे हमरा से कौन अपराध भेल महामाया, विपत्ति में होयब आरे हमर रेडियो नागरिक के जतेक श्रोता लोकनि छी, हमर फुलडाली के इम्हर मैडम से आइ अपने सब माँ काली के विसर्जन घाटे से, हाँ, लाइव समदाउन हमरा सबके हरेक पल के एकटा गीत रहे छै, से आइ विदाई के गीत, जेना बेटी के विदाई में हमसब समदाउन गबै छियै, तहिना माँ भगवती के विदाई में ई समदाउन लाइव में अपने सुनि रहल छी। हाँ, इएह छै मिथिला के विशेषता, हरेक चीज के गीत होइ छै। अपराध भेल महामाया, क्षमा ए तो पैर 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 पर पड़ल हो। अपराध भेल महामाया, विपत्ति में होयब सहाय। आरे हलुआ दोकान मधुर मंगायब, मैया के भोग लगब। आरे हमरा से नहि कटल, काटि देलकै, नहि कटल। अपराध भेल महामाया, अपराध भेल महामाया, विपत्ति ए माइक कटि गेलै की? हम छोड़ा देने छै, बुझिया छोड़ा देने छै माइक के। आरे भीम माइक छोड़ा देने छै। आरे हाट बाजार सा गुगुल मंगाया, मैया के धूप देखे। आरे हमरा से कौन अपराध भेल महामाया, अपराध भेल महामाया, क्षमा करैत ए, अभी कपड़ा साड़ी नहीं निकालबै, साड़ी नहीं निकालबै, साड़ी। भऽ गेल। देखियौ, हमरा सबके, हमर सबके, हाँ हाँ, वएह हुनके बगलमे। देखियौ, हमरा सबके मिथिलामे जे कहै छै सब तरहक, मानि लिअ जेना समदाउन, जेना बेटीके हमसब विदाइ करै छियै, तेना माँ भगवतीके जेना हमसब आह्वान कऽ कऽ अपन विराट अपर ब्राह्मण समाज विराटनगरमे जे निरन्तर प्रत्येक वर्ष पूजा करै छी, तकर आइ समापन छल। आइ हमसब संजोग पहिल स्थान, पहिले हमसब केसलियामे जाकऽ विसर्जन करै छलहुँ और एखन जे छै एहि बेर हमसभ दुहमी दुहबीमे आबि कऽ विसर्जन कऽ रहल छियनि। आ तैँ देखियौ आइ कतेक सुन्दर संयोग छल जे अपन नाम। हमर नाम भेल सरिता झा जी, विराटनगर 13 में हाल रहै छी। नाम एना सासुर नैहर विराटनगर सपुरिया नाम से चिन्हैत छथिन। हँ, सबके नैहर सासुर आ दुनू। नैहर कतऽ भेल? नैहर हमर भेल कुनौली कमलपुर। हाँ हाँ हाँ, ओ धीरेन्द्र जी के सासुर हम गेल। प्रेमर्षि रूपा हाँ। हमर दीदी पीसा भेलखिन। हाँ हाँ जी। हाँ। दुनू गोटा ओ दीदी पीसा जी भेलखिन, हमसब हम भतीजी भेलहुँ। ए चलू चलू। सप्तरी हमर तिलाठी सासुर भेल। जी चलू, बहुत मानि लिअ कहै छै ने एकटा एहि पार मिथिला ओहि पार मिथिला आ की बाँटत हमरा सरकार मिथिला। विराटनगर हमर नैहर सासुर दुनू छी। दुनू छी। तिलाठियो हमर नैहर सासुर दुनू छी। आ ई माँ काली के जे अपने ई गीत गेलियनि हेँ तकरा गीत कथी अपना सबके कहै छै? अपना सबके समदान कहै छै। जहिना बेटी विदाई काल मे धारी नहि रहै छै जे एतेक पालि पोसि कऽ बच्चा मे जहिना बेटी के विदा करे मे माय के छाती ओहि दिन फाटि जाइ छै, तहिना अपन सबके कुलदेवी भगवती छथिन, हुनकर जे विदाई आइ भेलनि यऽ, एते दिनसँ सेवा टहल पूजा हैत, ई काज करब ओ काज करब, ई तैयारी नहि भेल से करैत आइ काल्हि छलै ई उत्सवमे पूजा भए रहल यऽ। आइ यऽ क्षण जे भगवतीके विदाई करै छी से बहुत बुझू जे हृदय विदारक ई अछि जे जे समदाउनेसँ ई बुझि सकै छी जे कते कठिन। जी जी, अपने गबै छलियै तऽ होइ छलै जेना आँखिसँ नोर खसि पड़त। हँ, जे एक समदाउन छैहे जे नोर खसाबऽ वाला छै। हँ हँ हँ, जय माँ काली की। माँ काली की, माँ काली जय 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 जय। देखियौ आइ हमसब सम्पूर्ण अपन ब्राह्मण समाज के टीम सहित समस्त जते अपन भाषा भाषी से लऽ कऽ जतेक अपना सनातन धर्म मानऽ वाला छी सब केओ एहिमे उपस्थित भऽ कऽ आइ माँ काली के जे विसर्जन में जे अपना सबके जे होइ छै जकरा भसाउन कहै छियै, भसाउन में सब आदमी हमसब उपलब्ध छी और माँ काली सबके कल्याण करथिन और नीके ना रहू सब आदमी। यदि हमसब नीके नाम रहब तऽ फेर अगिला साल जरूर माँ काली के पूजा करब, सएह उद्देश्य। और कहले गेल छै ई काली सब कल्याण करऽ वाली छथिन। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। पेंट का समटल छै जेना लागे छै आगे रुकू फोटो मारी। काली माता की जय, काली मैया की जय, काली मैया की जय, जय माँ काली, काली कल्याण वाली। काली मैया की जय, काली मैया की जय, काली मैया की जय, कुलदेवता माता की, जय, कुलदेवता माता की, जय, काली मैया की जय, खप्पर वाली की जय। ओतऽ जा पड़ता होता ई मान के चला जे कपड़ा भीज जाता है। उतारबा ज्यादा ठंडा लागत ज्यादा यो साड़ी तोरा हम अपने संगे बैठो। लियो आरती तारती दियो सब आदमी भगवती के। भगवती के सब पकड़ाओ। एकटा छोटका अथी करू तब वीडियो क्लिप वीडियो बना खोल देने एकरा फेर के लागत ए बहुत आदमी छै मेरा नहीं पहिले जते दूर शंखक धुन जा रहल है। आइ हम सब विसर्जन में आयल छी और आइ हम सब रेडियो नागरिक के अपन फुलडाली कार्यक्रम नहीं चला सकब। आइ कनी कार्यक्रम के व्यवस्था से जे एक वर्ष में एक दिन हमरा सबके अहिना अबैया। जय प्रेम से मैया काली की जय काली की जय माँ काली की जय प्रेम से माँ काली की जय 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 प्रेम से माँ काली की जय माँ काली की जय माँ काली की जय माँ काली की जय काली मैया की जय काली मैया की जय अरे प्रेम से माँ काली की काली मैया की। आइ हम सब कार्यक्रम नहीं चला सकब, ताहि दुआरे हम सब कार्यक्रम में नहीं। हाँ नहीं कनी और पानी वाला जाओ ना, ये अब कनी कनी और पानी वाला जाओ ना। भाग ना मुँह पर गिर जेतौ चल जा के फिर कनी और ओहि कोन में ओहि में साइड में जाय पड़तनि तऽ। हाँ हाँ तानि के लिअ और पानि उम्हर उम्हर लऽ जाउ ने ई सब एहिठाम ई एहिठमा जाकऽ अटकि जेतै। कनी और उम्हर जाउ ना, कनी और उत्तर। हाँ हाँ कनी और उत्तर जाओ। हाँ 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 जाओ कनी और उत्तर। हाँ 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 ओहिठमा जा दियौ। सेंटर ऑफ ग्रेविटी मैया काली की जय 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 जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। कालाभ्राभं कटाक्षे ररिकुलभयदां मोदि मौलिबन्धे दुरेखां शङ्खं चक्रं कृपाणं त्रिशिशमपि करेरोद्वहन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धाधिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पूरयन्ती ध्याये दुर्गां जयाख्यां त्रिदशपरिवितां सेवितां सिद्धिकां मे। गणपति बाप्पा, गणपति बाप्पा। हाँ अब कुनै कुर्ती बाँकी छैन। यो बजाइ हमको बा। मने की बात आसन आइ का बिछा देलियै ल। अरे राम कथी छियै? नहि नहि लेब, नहि लेब। अहाँ सब अर्जुन मिश्रा जी अपने दिल्लीसँ हमरा सबके जे अपन ब्राह्मण समाज विराटनगरमे प्रत्येक वर्ष अपन सबके कुलदेवी माँ कालीके पूजनके निरंतरताके अहू साल हमसब सब मिलकऽ है ना, सब समाज मिलकऽ सब वर्ण मिलकऽ ई पूजाके समापन केलहुँ और माँ कालीसँ एतबे आशीर्वाद मंगलियनि जे हमसब सब आदमी सकुशल रही, जे फेर अगिला साल हमसब ओहिना मनाबी, माँ काली सबके कल्याण करथिन, सएह सोचके साथ आब हमसब विदा लै छी एहिठिमासँ।